धीरे प्यार को बढ़ाना है, तुमको श्या घर जाना है। हाँ, क्यों नहीं? धीरे धीरे प्यार को बढ़ाना है, तुमको श्या घर जाना है। साल में दूगो बच्चा जन्माना है, अरे हो जाएगा छह छह महीना पर, तुमको श्या घर जाना है। केहन लागल हमर गांव घर सब? हैं? गाँव घर तऽ नीक लागल। मुदा नीक लागैया ने? कते दूर यहाँ के घर? बस बस, अगला देखै छियै मंदिर सामने देखा रहल, मंदिर के पीछे में हमरे घर है। अच्छा अच्छा। लेकिन की कहै छी, गाड़ी वाला के नीक नहीं होगा, रास्ते में उतार दिया, हम लोग पैदल जा रहे हैं। नया नया शादी किए तो चार चक्का से जाना चाहिए, लेकिन पंचर हो गया गाड़ी, इसीलिए हाँ, असुविधा सही के लिए बात है। थोड़ा खेद है, क्योंकि कोई गाड़ी बात वाले के नहीं। टायर में छेद है। कोई बात नहीं डार्लिंग, इतने दूर हम तो चलिए लेबै ना। हाँ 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 और ऐसे भी चलना चाहिए। हाँ, घर पर हम मम्मी पापा इंतजार कर रहा होगा परछन के थाली लेकर के कि कब मेरा बेटा आएगा, कब मेरा बेटा आएगा। अच्छा, मतलब घर पे भी सबके बता देने छी कि हम शादी कर रहल छी? नहीं, ओकरा नहीं पता के कहने छियै, नहीं कहने छी सब बात, लेकिन जेबै तऽ स्वागत भागत करबे करते दुनू हाँ, गोटा के। ओ की तऽ करबे करते। चल चल। हेलो हेलो सरू भाई, नमस्कार नमस्कार। हे हे यौ सरकार, अहाँके तऽ फोने नहि धरै छल का। हाँ, टावर नहि दै छलै ने, सर्वर डाउन बुझाइ छलै, ताहि दुआरे चार पर बैस कऽ तब अहाँसँ बतिया रहल छी। चार पर चढ़लहुँ हन तब लऽ कऽ टावर धेलकै हन। आ कहली कि एहिबेर जे फागुनमे अपना बेटाके बियाह कऽ रहलियै हन, बुझलियै? अहाँ तऽ जानिते छी कि हमर बेटा दिल्ली रहै है का। हाँ, कछिया फैक्ट्रीमे। हाँ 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 कछिया फैक्ट्रीमे लेबर लगबै है चड्डी पर, बुझलियै? हाँ, तऽ ओ फागुनमे एतै आ फागुनेमे ओकरा बियाह शादी करबै का। ताहि दुआरे कहै छी तऽ यहाँ जे है 1-1.5 महीना पहिले आबि जायब, रहबै तब ने सब व्यवस्था करबै। कोन लड़कीके साड़ी चाही, कोन साया चाही, कोन ब्लाउज चाही, आँय, कोन सोना चाही, कोन सोना नहि चाही। सारू भाई रहै कथी लए? आँय, ओनाहि तऽ हमरा घरमे तऽ कोइ हेबे नहि करे, एके गो बेटा है, बेटी छलै ओकरा तऽ बियाह शादी कऽ तऽ अपन सासुरमे रहै है, आ वएह कुमार बार एगो बचल है का। तऽ चाहै छी कि एहिबेर अपना बेटाके विवाह जे धूमधामसँ करी, बुझलियै? मटकोर दिना जे सत्यनारायण भगवानके पूजा सेहो रहतै, कीर्तन भजन वालाके सेहो कहि देलियै। हँ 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 ओहि बिहान भऽ कऽ जे सत्संग सेहो राखल गेलै हँ, कबीर पंथ सबके भंडारो करेबै, भंडारो करेबै का। लेकिन अहाँ जरूर आयब, बुझलियै? सब चीज भाड़ अहीं पर दऽ देलहुँ हँ। हँ हँ आ भाड़ो सबके सामान बनतै ने, खाजा लड्डू आ केरा चूड़ा सब चीज रहतै। ठीक है ठीक है, रख रखू, आरो आदमी सब बतिया के। ठीक है, रख। ठीक है, यहाँ एबे करबै। ठीक, बुझ आइ चारू भाई के फोन कऽ देलियै, मुखिया जी के फोन करै छै। हेलो, राम राम मुखिया जी, नमस्कार नमस्कार। रे हम ढोरहाईपुर के ढोरबा बजै छी, वार्ड नंबर 13। एक बेर तऽ खड़ा भेल रहियै वार्ड नंबर से, लेकिन हारि गेलियै। आइ एहिबेर टिकट नहि देबै अहाँ, बुझियौ तऽ अपने आदमीके दियौ, हमरा नहि दियौ। कहलहुँ कि हम अपना बेटाके विवाह फागुनमे कऽ रहलियै हँ, तऽ यहाँ सभे गोर सभे परिवार आयब, नाता दै छी। ठीक है ठीक है, ओके ओके ओके। आब के छूट गेलै, आब के छूट गेलै? हाँ, समिति साहब, समिति साहब। हेलो समिति बाबू, नमस्कार। अरे जखनी जखनी हमरा घरमे कोनो जे है फंक्शन होइ छै तखने अहाँके खोज कऽ रहल छी। रे अपन बेटाके विवाह फागुनमे कऽ रहलियै हन, पूरा परिवारके नाता दै छी, सब आदमी आयब। ठीक है, विशेष व्यवस्था है का। ओतऽ कहलियै हन बतूके मांस, बुझलियै, आ पतरकी चाउरके भात रहतै। ठीक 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 है, ठीक है। बुझियौ सबके फोन कऽ देलियै। आ अपना बेटी के जब फोन केलियै बाबू, से धोतिया एखन तक नहीं आयल हन। ओ बाबू, जा दाइ छ गे। हाँ, तो ऊपर में की करे छु? ये कर कुटुंब सबके फोन करै छलियै, इन्वाइट दै छलियै। आइ हो आसमान में चढ़ल के। नीचा में टावर नहीं ना धर है मोबाइल में। आबा नीचा आबा ना। बुझा केना आबियै, केना आबियै? चोहट करे तऽ केना केना कऽ चढ़ि गेलियै। देखी ना सीढ़ी है कतौ? सीढ़ी ला, सीढ़ी ला। बुढ़बा हमरा से होता ओते भारी सीढ़ी तोरा देल। ये बे सीढ़ी है का? आय ओहि तक उतरा ना तू। नहीं गे, ओहि खाता मैं नहीं उतरबै, मैं डर लगै यहाँ का। यहाँ मैं उतरबै, ला लाबा खींच के लाबा, लाबा खींच के लाबा। बुझली मोटा होता धर दे जल्दी गे। हाय ला पकड़ा उतरा। बुझ बुझ। हाँ आई एकरा पकड़, मोबाइल पकड़ पहले। ठेका में कैच करे छे। 13,000 में खरीद लिए। ठेका ने तो नहीं गिरता। बुझ ये केहन छ तू? आय अच्छा बस हमरा जेबिये में रखे दे, जेबिये में रखे दे। तनी मनी पाई के नहीं है मोबाइल, मोबाइल बहुते महंगा है का। हाँ 50,000 के आईफोन। दाई हाँ तोरा अगते आई दुआरे बजेलियौ हन। कैला घर अंगना सबटा चीज के नीपे पोते पड़तै, बुझली? घर के जे है अथी करे पड़तै, कभी कभी दुलेब दिए पड़तै, रंगैया पोतैया सब करे पड़तै। आबा ना त दुनू बाप बेटी मिल के नीप लेबै। उतरा पीछे के, पीछे के, पीछे। हाँ हे भगवान, हे भगवान, सबटा काज हमरा अपने करे पड़ै, सबटा काज। देखै छी फट फट उठैये, फट फट उठैये। का काठी है वो भोका देता। आय काठी है। ध्यान रह, ध्यान रह। उतरा ना पहले धैले छे। बाप रे बाप रे, सतनाम से आबो, सतनाम से आबो। आहा अच्छा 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 हाँ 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 बाप रे बुझी नहीं अच्छा रह तो जबरदस्ती पर चढ़ गेलियै हम। फोन करे दुआरे भने एला दाइ सबेर सकाल, भने एला लेमान के की हाल समाचार हो? ठीक है। ओकरा जब लक्षी एतै बियाह तब बजेबै, है ना? हाँ चल चल जल्दी आ जल्दी। सात फेरों के सातों बचन, प्यारी बहू हमको भूल न जाना। सात फेरों की सातों बचन, प्यारी बहू हमको भूल न जाना। प्यारी सी तुमसे संग रहना, सारे सुख दुख संग संग सहना, संग संग सहना हो। सात फेरों की सातों बचन, प्यारी बहू हमको भूले न जाना। कभी नहीं। हाँ। अरे यहाँ से शादी क कायल छियै, भूल कोना जेबै? ई जन्म की सातों जन्म नहीं हम अहाँ के। सही बात, सही बात। देखियो ये हमर भेले घर दुआर। लेकिन हमर बाबू मैं नजर में नहीं आवे है। बाबू गाना के गबै है? विवाह शादी फागुन में है का? क्या छी अहाँ सब? अरे तोरी बहिनी प्रणाम करो, प्रणाम। मंगला रे बाबू, ई त भैया है। प्रणाम लगै छी। जा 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 रे, ई के है चुनरी वाली? ई हमर बहू भेले आ तोहर पुतहु भेला। बाप रे बाप, सत्यानाश भ गेलै, सत्यानाश भ गेलै रे। ए शर्मा, तोरा त शादी लगन छौ धोछियापुर। हम धोछियापुर में नहीं करबै। फागुन में बियाह करबो तोरा। हम धोछियापुर में बियाह नहीं करबै, किया के हम बेटखौकीपुर में कऽ लेलियै बियाह। रे बेटखौकीपुर में तू किया केली रे? किया के बेटखौकीपुर के बेटी पसंद आबि गेलै। हाँ, आ दुनू गोटा एके कंपनी में काज कर छलियै ने। केकर बेटी छी अहाँ, केकर पोती छी अहाँ से हमरा जानकारी भेटलै? कोन खानदान के छी, कोन जाति के छी से? अरे खानदान छोड़ू, आब हम मंगला के घर वाली भेलियै। हाँ। घर बाबू ठोर के पुतोह भेलियै। आ नहीं तो लड़की के कोनो जाति नहीं होई है। हाँ, बस बियाह भ गेलै त भ गेलै। घरमा छछा दो सीधे। हाँ आय, ई कोन जाति पात के लड़की के तू उठा के लगेला का? आय कन का समझदारी नाम के चीज है? सब कर कुटुम्ब के जे हम नेता के खिला देन छै कि फागुन में बेटा के बियाह है के फागुन में। आय त हम की करतिए? तोरा चक्कर में हम बैठल रहतिया। कते दिन से तोरा कहै छला बाबू हमरा बियाह करा दे, बियाह कर दे, तो तू सुनबे नहीं करै छला। तें तोर अपने पसंद से कऽ लेली। बुझियो अरे भैया, कोनो बुझी दाई, बुझी। अरे आजकल के मॉडर्न युग है, हाँ। सब अपना अपना पसंद के शादी करै छै। सही बात। तैमे गलती की? जल्दी परछन के तैयार के ये दाई। सब बात नहीं है। आय जे गौर गार्जियन जे बढ़िया जगह कह दे राज माज के विवाह शादी, वह विवाह शादी ठोस होई है का। आ छड़ा सब जे अपने मन से कह के लऽ आबै है का, ओ विवाह के कोनो गारंटी नहीं। कखरी मौगी भाई के छोड़ के कोनो गारंटी नहीं। ए कोर्ट मैरिज बियाह करै छै, हाँ। कता भागतै? कोर्ट कोर्ट मैरिज मैरिज कऽ कलियै हन। हाँ। नहीं हम सब भागि सकै करै छै, ना एक दूसरे के छोड़ सकै छै आ ना हमरा सबके कोई भगा सकै छै। सही बात, सही बात। आय, आ ई साड़ी छोड़ के जींस पैंट पहनने है का महीना बाबू भर? स्टाइल, स्टाइल, न्यू मॉडल भेलै, न्यू जमाना के न्यू मॉडल। अरे। फैशन भेलै ई सब। देखी दाय, तू तऽ कुछ बजबे नहि करै छी। बाबू, भौजी बड़ सुंदर है, राय दो घरे में। हाँ हाँ हाँ, ये बहुत अच्छा है, संस्कारिक है। हाँ, हाँ, कुछ हाँ। भी ऐसा जे मुंह कान सुनने रहला से नहि होइ है, अतः पर जे है मुंह कान सुनने रहे, चारि छुछुन नहि रहै है का। आय, ताहि दुआरे मुंह कान पर नहि जो। केकर बेटी छियै, केकर पोती छियै? अरे कहाँ ककरो घर- ने, ई तोहर पुतहु भेला, हमर बहू भेलै, बस इतने दिमाग में सेट कर। चलो डार्लिंग, थके केकर हुए। माने तऽ अपना समझी के की हम कहबै? आराम करते। आय, कर कुटुम के की कहबै? तू रिश्ता लगल है तऽ तू जाना, हमरा सब पूछ के लगल है तू। आय? बुझियौ। अते दिन पहिले हमरा आय? पूछबे नहि केलहा, कहबे नहि केलहा कुछो, अभी बाप सेट पूछ कर के लेलहा। काज करतै बेटा से? तब की? आय? कभी भी गार्जियन जे बियाह करे बेटा के चाहे बेटी के, तऽ पूछ ले कि बियाह करे सही ला बात, तैयार है सही कि नहीं, बात। तकर बाद बियाह करे के चाही। आ नहीं कहाँ तऽ मन ओहिमे छै हाँ। करऽ के, ना तऽ दूसरा जगह शादी कऽ देबै, आ बच्चा के पसंद हेतै कहियो तऽ भागि जेतै दूसरे के साथ। ओ, चल, चल, आय, चल। आ बेटा बाप के सिखेतै जे कहाँ की करे के आ की नहि करे के है। बुझियौ दर्शक बंधु, अहीं सब कहियौ, अहीं सब कहियौ, आय ई छौड़ा जे केलकै जे ठीक काज केलकै हन? कते सपना हम सजा के रखने रही कि अपना बेटा बियाह विवाह शादी धूमधाम से राज्य माजि के करब, ई अंग्रेजी बजा बजा के सत्यनारायण भगवान के पूजा पाठ कऽ कऽ देवता पितर उखाड़ि कऽ, आँय, आ से देखियौ, छुटना कहाँ कतौ छोड़ी के उठा के लऽ एलै का जींस वाली के आ घर में ढुका देलकै। आँय, नाव हँसलकै कि नहि हँसलकै? एना नहि करबाक चाही। ताहि दुआरे कहै छै अपने सबके जे गलती हमर बेटा करके मांगला तेहन काज नहि करब। मटकोर कहिया होता? आ बाप कहिया अलुआ होतै मटकोर? आँय, देखै नहि छौ बियाह कऽ के चलि एलै से? तऽ हम जइयै अपन घर। जो जो यार, तू अपन घर राजपाट देख कऽ। अपन झोला लेके आबै छी। बेटियो बेचारी हमर बेटा के बियाहे दुआरे आयल छलै। अच्छा देखियौ, आब ओहो घुमि के जा रहल यऽ। की कहै छी, जे नहि कराबै बेटा, जे नहि कराबै।